जय श्री राम मिथिलावासी, स्वागत अछि अहाँ सबके मिथिला देसी जिममे। तऽ आइ अहाँ सबके लेल एगो एहन चीज लऽ के एलहुँ हेँ, ओहिसँ एक्सरसाइज कऽ कऽ अहाँ कतहु फिट रहि सकै छी, घर पर होय, ऑफिस होय, पार्क होय, कतहु। अखन हमसब छी अपन गाँवके खेत तरफ, ओतऽ हम चचा जी हम दुनू मिल कऽ अहाँ सबके बतायब कि केना कतहु एक्सरसाइज कऽ सकै छी आओर फिट रह सकै छी। तऽ ओ चीज छै रबर बैंड, अहाँ सबके देखाबऽ चाहै छी। देखियौ, ई हर वेट के, हर वजन के, मतलब अहाँके वजन महसूस कराओत कि हँ एते वजन हम उठा रहल छी। इएह के मदद से अहाँके हम कऽ के देखायब। देखियौ मिथिलावासी, पूरा बॉडी के मसल के एक्सरसाइज कऽ सकै छी। अंकल जी के नाम अछि, अहाँके नाम की भेल? बच्चेलाल दास। बच्चे कपिलेश्वर के छथिन, अबै छथिन अनी रोज। आ कते उम्र अछि अहाँके? 70 प्लस। 70 प्लस। शुगर, प्रेशर, स्ट्रोक भेल छल, तैयो हम स्वस्थ छी। ई कुछ मॉर्निंग वॉक कऽ कऽ एक्सरसाइज। 70 प्लस छै आ देखियौ अहाँ स्टेमिना कि सुबह रोज आबै छै, 2 किलोमीटर हेतै कपिलेश्वर एतऽसँ, आ रोज अबै छथिन। आओर हमर ई गाँवके ई जे बाध वाला रोड छै, इहो कमसँ कम जे छै 1.5 किलोमीटरसँ कम नहि हेतै, आ हिनका ई चक्कर लगाबै छथिन, 3-4 चक्कर लगाबै छथिन। अहाँ सब कनि चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर वीडियोके लाइक शेयर जरूर करू। ई 5 एक्सरसाइज हम करब शोल्डरके, ओहिके बाद हम रोज अहाँ सबके एक वीडियो बनायब हर दिन हर मसलके एक्सरसाइज कऽ कऽ। तऽ शुरू करै छी आइ हम शोल्डरसँ। तऽ देखियौ केना करै छै। पहिले एतऽ लबियौ, हँ कनि आओर हाथ लबियौ, बस बस, चलू सर उठबियौ तऽ सीधा। हँ नीचे धीरे धीरे लबियौ। हँ तऽ देखियौ नौजवानोसँ आगे छथिन ई, आइके नौजवानोके नहि हेतै एना कयल। तऽ देखियौ ई एगो एक्सरसाइज भेल, एकर नाम छै शोल्डर प्रेस, रबर बैंडसँ शोल्डर प्रेस। एहिमे बहुत कम समयमे अहाँ ज्यादा एक्सरसाइज कऽ सकै छी, ई रबर बैंडके खासियत छै। आओर कतहु लऽ जाकऽ कतहु कऽ सकै छी, जतऽ समय मिलए ओतऽ कऽ सकै छी। तऽ देखियौ कते सुन्दर एक्सरसाइज करै छथिन शोल्डर प्रेस। बस भऽ गेलै। आइके अहाँ जे छै ने कमसँ कम 12 बेर करब, 3 सेट करबै, 12 बेर, 12 12 3 बेर करबै। वजन लऽ जाइके बस एते ऊपर नहि, शोल्डरेके सामने बस। कनि आओर हाथके सीधा करियौ, हँ सीधा सीधा, बस बस। गिन कऽ 5 बेर करू, ओहि साइड भी 5 बेर करबै। आ ज्यादा ऊपर नहि लऽ जइयौ, शोल्डरेके ऊपर, हँ ओहि साइडमे। देखियौ कते नीक करै, सीधा होइयौ अहाँ, बॉडीके हमेशा सामने सीधा रखियौ। हँ बुझलियै, बाहर नहि, अपन नाभीके सामने से हाथ उठबियौ। हँ ज्यादा ऊपर नहि, हँ 5 बेर। देखियौ मिथिलावासी कते नीक करै छथिन। तीसरा एक्सरसाइज अछि मिथिलावासी, अहाँ सब वीडियो के शेयर करियौ ताकि पूरी दुनिया में पता चले कि अपनो मिथिलावासी सब करैया फिट रहेला मेहनत एहि तरह के। चलू उठबियौ ने, उठबियौ ने, पैर फैलाबै किया छियै, क्लोजे रखू ने ओते। हँ चलू, हँ बढ़िआँ, हँ चलियौ उठाबियौ, बढ़िआँ। देखियौ एकर नाम छै लेटरल रेस, एकरा डम्बल सबसँ करै छै जिममे। आ ई देखियौ वएह चीज जे छै ने रबर बैंडसँ करै छियै, तकर नाम छै लेटरल रेस। देखियौ कते नीक भऽ रहल छै। ई कंधाके लेल बहुत अच्छा एक्सरसाइज छै, अहाँ सब जरूर करू। चलू ई भऽ गेलै, करियौ। हँ हाथ तो एतऽ लबियौ ने अपन जांग, हँ एतऽ से उठबियौ सीधा, हँ आ ई उठबियौ, हँ ई वाला उठाबै, हँ ई ऊपर दुनू, हँ एनाहिते प्रेशर दियौ एहिपर उठा कऽ, बढ़िआँ। देखियौ कते नीक करै छथिन। 75 के उमरमे अहाँ सब कहबै कि आब हमसब की करबै, तऽ फिट रहै लए तऽ एतेक तऽ कऽ सकै छियै, दोसरके तऽ कष्ट नहि दियौ ने बीमार पड़ि कऽ। आँय अपना शरीरके अपना ख्याल रखियौ, कोइ भी उमरमे कऽ सकै छियै, लेकिन हिम्मत करियौ, ओ जुनून लबियौ अपने अन्दर, तब जाके हैत। एना नहि छै कि पड़ल पड़ल अहाँ बीमार पड़ि जइयौ। जे बीमार नहि छै, अहूँ साथे लागल अछि कऽ, तऽ ओहो बीमारे भेलै। तऽ फिट रहै लए पहिले करऽ पड़ै छै एक्सरसाइज। घरसँ बाहर निकलू, सुबह उठू आओर खूब मेहनत करू। जतबे होइए ओतबे करू। अब धीरे धीरे बढ़बियौ। देखियौ, चलू, आब एगो एक्सरसाइज अछि लास्ट। एना कऽ पीछे घीचू। हँ, घीचैके छै एना कऽ, बस। बढ़िआँ। 5 5 बेर दुनू साइड करियौ। कनि हाथके जे छै ने खोलियौ, खोलियौ। हँ, चलू, 5 बेर। आब ओहि साइडसँ करियौ। देखियौ मिथिलावासी, 5 गो एक्सरसाइज हम ई रबर बैंडसँ शोल्डरके बतौलहुँ हेँ एखन। फेर हम काल्हि बतायब। एनाहिते हर मसलके एक्सरसाइज अहाँ सबके ई रबर बैंडसँ कऽ कऽ देखायब, बॉडियो वेटसँ कऽ कऽ देखायब, बिना सामानोसँ कऽ कऽ देखायब। अहाँ सब चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। चलै छी मिथिलावासी, फेर मिलै छी अगिला वीडियोमे। चलू, जय श्री राम। जय श्री राम।